खटगर मिठगर बोली सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। खटगर मिठगर बोली सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, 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 हो हो कालोली। बाबा, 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 प्रणाम बाबा। खुशी रहो। कैसी हो? ठीक हूँ बाबा। बाबा, आपने जैसा बोला था मैंने उसको ऐसे ही दिल दे दिया। दिल दे दिया ना? हाँ बाबा। फेंकेगा नहीं, रख लेगा। हाँ बाबा। हाँ। अरे बाप रे, हे भगवान, जब बाबा बोल दिए कि रख लेगा तो हो भागे मेरा। जय हो बाबा, जय हो बाबा, जय हो बाबा, जय हो बाबा। उठो उठो। जय हो बाबा, जय हो बाबा। जाओ। ओ बाबा, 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 बाबा। हाँ। अहाँ जेना कहलियै ओहिना तीन टाके पटेली, तीन टाके बियाह कैली आ तीनूके अपन अपन काममे लगा देली बाबा। एक आरो डांस वाली के पटाओ। जय हो बाबा। बाबा एते कृपा हमरा पर करै छहो बाबा। आपका घर में लक्ष्मी आते रहेगा। आते रहेगा? आते रहेगा। आ, धन्य हो बाबा, धन्य हो। जाइ छी बाबा। चाहिए। जय छी बाबा, जय हो बाबा। बाबा के आशीर्वाद बनल रहे। ओ केना है मझली? जाओ, अहाँ हमरा कला बजबै छी। अरे बाबा, अरे आइ यहाँ कते सुन्दर लगै छी। सच्चे कहै छी। हमर माय मरि जाय, हमर बाप मरि जाय, आइ अहाँ बहुत सुन्दर लगै छी। सुनू ने, आइ तलब मिलल के बर्तन में जे छी के तलब देलक? मिलल। लाउ तऽ। नहि देब अहाँके। लाउ ने। नहि देब। मजाक करै छी? एते घरमे जरूरी काम। खर्चा नहि छै चाउर दालि सब छै किनैके। घरमे खर्चा नहि? ना। हम अहाँके खर्चा। घरमे खर्चा नहि तऽ घरके खर्चा हम ने चलेबै। नहि, अहाँ नहि चलबै छी। अरे लाउ ने। नहि देब तऽ। कहि रहल छी। नहि देब। धैने छी कथी ला? लाउ ने। नहि देब। नहि, नहि, केना देबै? नहि, केना देबै? कम तो मारि देबै। सोचे जैसे नहि देबै, जिम्मेदारी हो नहीं ने। हूँ हूँ करै छै। पैसा, ये पैसा चाही कि? हाँ, ले 500। ला ला। हूँ हूँ करै छै। एके तबाक देबू ने, मुँह फोड़ि देबू एखन तो। हाँ, मौज कर पड़ले। हाँ। कहाँ है अभी तक? इतना देर से फोन लगा रही हूँ मैं। हेलो। कहाँ थे अभी तक? अरे बाबा काम सब होता है ना। तब से हम फोन लगा रहे हैं, हमको बहुत आप परेशान करते हैं। My sweet heart, बैठो आओ। अरे क्या राज है बाबा, अरे तू दिनों दिन एकदम सुंदर होती जा रही हो। अरे बाबा क्या बतावे, दिन रात आपका प्रेम जो है ना हमको पूरा पागल कर दिया है। है ना? इतना देर से मैं फोन लगा रही हूँ, अब आगे छटपट मेरा क्या बतावे, हम कुछ नहीं। बताइए आप कहाँ से, पहले वो बताइए हमको। काम था ना, मेरा भी दिल छटपट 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 आपके लिए करता रहता है। छटपट तो कर रहा है, फोन काहे नहीं छटपटा रहा है, सो पहले बताइए। फोनमा बिगड़ जाता है ना कभी कभी, इस पर विश्वास हम नहीं ना करते हैं। देखिए तो 10 बार से 15 बार मैं कॉल की, देखिए। जान, लेकिन आजकल मैं बहुत टेंशन में हूँ। टेंशन में? बहुत टेंशन में। क्या चीज का टेंशन हो गया आपको? अरे यार सोचे हैं एक स्कॉर्पियो किन ले अपना। हाँ। अपना स्कॉर्पियो रहेगा। हाँ। तो हम दोनों परानी घूमने निकलेंगे ना। हाँ ये भी है। अब कभी जंगल में जाएंगे, कभी पहाड़ पे जाएंगे, जाएंगे ना। इतना प्रेम करते हैं। आहा, अरे आप कहो ना, अभी मैं छत से कूद सकता हूँ। अरे नहीं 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 नहीं, छत से मत कूदो यार। आप बताइए आप टेंशन में क्यों हो, सो पहले बताओ। अरे यार उसी स्कॉर्पियो में 10 लाख रुपया घट रहा है। अब बस कहाँ से मैनेज करूँ यार, टेंशन है कि कहाँ से मैनेज करूँ 10 लाख रुपया। इतना बड़ा अरमान है अपना डार्लिंग के लेकर के घूमेंगे, लेकिन वो पूरा नहीं हो रहा है। मतलब आपके पास में पैसा नहीं है? अरे पैसा है, लेकिन मेरा पैसा कहीं फंसा हुआ है ना बिजनेस में। इतना छोटा सा सोच मेरा पूरा नहीं हो रहा है। क्या क्या सोचे हैं कि यहाँ घूमेंगे वहाँ घूमेंगे। अच्छा मात्र 10 लाख? आपके पास है ना? अरे यार बोलो तो पहले 10 लाख क्या, अगर मेरा बस चला ना तो आपके लिए ये घर भी मैं बेच दूंगी। ओ my darling, या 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 या, कितना क्यूट हो तुम। आप भी तो बहुत क्यूट हो ना। सुन ना, अभी लाना। नहीं अभी नहीं, मैं आपके बैंक में ट्रांसफर कर देती हूँ। ट्रांसफर? हाँ हाँ। अकाउंट? हाँ हाँ। अकाउंट पे? हाँ। अभी कर। ठीक ठीक, अभी कर अभी कर अभी कर अभी कर। बस हो गया गया। वाओ, खुश? खुश। तुम मैं चलूं? एक बात आओ, जब मैं फोन करूं तो जितना भी बिजी रहना मेरा फोन रिसीव कर। अरे बाबा मैं आपका फोन नहीं उठाऊंगा तो किसका उठाऊंगा, बल्कि मैं खुद उठ जाऊंगा। नहीं नहीं नहीं, इतना नहीं करना है। ठीक है। तो मैं चलूं? एक बात, अब तो ट्रांसफर भी हो गया। हाँ वो तो हो गया। तब अपने घर कब ले जाओगे हमें? तो मैं भी बार बार यही सोचता रहता हूँ कि तुम्हें कब ले चलूँ। एक बात बताओ। सुनो ना, कब ले चलूँ मैं सोचता रहता हूँ। फिर याद आता है वो चुड़ैल है ना घर में, उसका तो शक्ल भी मुझे पसंद नहीं है। चुड़ैल ये हमसे बात करने नहीं देती है आपको? अरे कभी नहीं सोचती है वो कि तुमसे बात करूँ, लेकिन तेरे लिए मेरे दिल में इतना प्यार भरा है, खींच कर लिया। मुझसे अच्छी है वो? है क्या अच्छी। एक बार जो देखोगी ना भाग जाओगी डर के मारे, ऐसी है। हाँ। और उसका बोली कर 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 करती रहती है। तो अब फिर से पूछ रहे हैं, बताओ अरे ले जाओ। प्लानिंग में है उसको भगाए घर से और तुमको बैठाए। अच्छा। हाँ डार्लिंग तेरे लिए तुम्हें क्या नहीं कर दूंगा, ठीक है? अच्छा इसलिए तुम चिंता मत करो। सुनिए सुनिए सुनिए, उसको भगाने का प्लान कर रहे हैं। तो क्या करें? अब तुमसे दूर तो मैं रह तो नहीं कब ले जाओगे बताओ ना प्लीज। सकता। My darling थोड़ा टाइम दो ना। कितना टाइम चाहिए? उसको भगाएंगे तब ना जाओगी। अच्छा चलो ठीक है, I love you. I love you too. अब मैं चलता हूँ। ठीक है, बाय। बाय। फिर कब आओगे? तू मेरे लिए तैयार। नहीं। अरे क्या हुआ, कहाँ रो रही है तुम? की कहू दीदी, हमर घर वाला से अथी कमाई धमाई हवे, नहि पैसा कौड़ी दै हवे। क्या तुम्हारा पति कमाता नहीं है? आ जेहो कमाई छी सेहो पैसा लऽ लै हवे। भाड़ा बर्तन मैज के लोक के घर में, दोसर के घर में तुम मजै छियै। तुम बर्तन मजती हो? आ जे महीना लगी कि पैसा लऽ जाइ हवे। तो दुनिया में टेंशन कितना है, वैसे घर वाला को झाड़ू से क्यों नहीं पीटती दीदी हो? उ कहियो अयबे न करी दीदी, उ कहियो अयबे न करी। अच्छा एक बात बताओ, कोई फोटो वोटो है तुम्हारे ना पास? दीदी, हमरा मोबाइल उबाइल कुछो न हवे। फोटो नहीं है? कुछो न हवे। एक तो फोटो नहीं है? कुछो नहीं हवे, मोबाइल उबाइल कथू नहीं। मेरा फोन आ रहा है। इहे घर वाला ही हमर दीदी। हट बदमाश कहीं ना इहे दीदी घर वाला ही हमर के। दीदी। ये मेरा पति है। ना दीदी, ये हमर घर वाला है। ये पागल, ये मेरा पति है। ना ये है हमर दीदी घर वाला। तुम सच बोल रही है? हाँ दीदी, ये है हमर घर वाला। अरे तुम दिमाग है कि नहीं? ये मेरा पति नहीं है। दीदी, ये है हमर घर वाला। हे भगवान, ये तुम्हारा पति है? हाँ दीदी, ये है हमर घर वाला। तुम चलो तो अपना घर दिखाते हैं हम तुमको। कतऽ रहै छी आइ काल्हि से नहि जाय। घरके याद अबै है कि नहि अबै है? कोन दुनियामे हरायल है? एको मिनट नहि घरे दिल आ मन टिकै है। जाइ छी गेट पर तकै छी, चलि अबै छी। हमरा तऽ बुझाइ छी बिसैरे गेल। एको रत्ती हमर याद नहि अबै। आइ औतै नहि तऽ आइ हम पुछबै जे एना कैला करै है, कोन दुनियामे रहै है, कोन माया मोहमे पड़ल है। आइ पूछी पड़तै। आइ आब नहि बर्दाश्त होइए, बड्ड बर्दाश्त कऽ लेली। की बात खिसियायल बुझाइ छी? हम्म? कथी भेलै? हमरा कथी होय, अहाँके कथी भऽ गेल है? हम तऽ बिंदास छी। हँ, ओहिसँ आइ काल्हि हरा गेल छी। अरे बाबा, औरत जाइत हरा गेल छी। बिजनेसमे लागल छी, बिजनेसमे। अभी देखियौ, 10 लाख रुपैआ। आइए, कोन एहन बिजनेस अहाँ करै छी जे ढौआ अहाँ छपने घुरै छी? हमरा समझ से फाजिल है अहाँके बिजनेस। अहाँ समझऽके कोशिश नहि ने करू। अरे अहाँके गिद्दी एहिमे कते है? एते एतबा गिद्दी लऽ के समझि नहि सकै छियै। हमरा दिमागमे जे गिद्दा भऽ रहल है कि हँ, पूरा नचा रहल छियै। औरत सब तऽ बुड़बक होइ ही ने, हम केना अहाँके समझब? हम तऽ एतने समझै छियै जे आइ काल्हि अहाँके कतहु चक्कर चली। आ ओहि चक्करमे पड़ि कऽ अहाँ चकराइ छी, चकराइ छी। घरवालीके बिसरि गेली, मतार बापके बिसरि गेली, बाल बच्चाके बिसरि गेली, कथू पर ध्यान है? फेर वएह बात, फेर वएह बात। अहाँके ओहिके सिवा दोसर कोनो चीज सुझैए नहि। अरे दिन दुगुना राति चौगुना कऽ रहल छी, जखन जे कहै छी से आनि कऽ दै छी, मुँह मुँह पर मारै छी कि नहि? हाँ, ई दिमाग से भऽ रहल ने हैं। जखन जे कहै छी से तऽ आनि के दै छी। नहि नहि, ओ दिन याद करू, अहीं छलियै ने, कते बड़ाइ करै छलियै, भरि दिन बड़ाइ करैत नहि थकै छलियै। अहाँके कानमे के आइ बड्ड नीक है, तऽ आइ अहाँके ठोर बड्ड नीक है, तऽ आइ अहाँ बड्ड नीक लगै छी, तऽ आइ अहाँके केश बड्ड नीक है। अरे वही थुथना के सब दिन हम कते बड़ाइ करैत रहू हैं? हैं? नहि कथू करै छलियै से तऽ अहाँ बड़ाइ करै छलियै। आइ कनि मेकअप कऽ लेलियै, कनिका ठीक ठाक बनि गेलियै तऽ एको बेर तकबो केलियै? आइ अहाँके थुथना नजर अबैया। ए, मेकअप सचो कहने छी, हम तऽ देखबे नहि करै छलियै। ओही से तऽ पुछलियै जे आइ काल्हि हरायल कतऽ छी जे नजर ओन्नी रहैया एन्नी नहि। सुनू ने, अरे हम जे एतेक कऽ रहल छी, हाँ, अहीँके लायक कऽ रहल छी। मोबाइलो गिरा देती। कथी करब अहाँ हमरा लेल? नहि समय दै छी, नहि दू मीठ बोली बोलै छी, नहि प्रेम भावसँ हमरा लग बैठै छी, कथी हमरा देब अहाँ? अहाँ बड़ सुन्दर लगै छी। कहला पर अहाँ बड़ सुन्दर लगै छी। देखी तऽ कते नीक गाल, कते नीक ठोर। कहला पर हम कहि देलियै तब अहाँके सुझायल जे हमर गाल कते नीक। नहि, हमरा दोसर तरफ ध्यान छल कि नहि देखलियै, कहलियै ने तऽ। बुझै छियै, मोन हमर एते खिसियाइत रहैए अहाँ पर जे की कहू। आब देखियौ, कनिका त्याग करऽ पड़ै। अरे एते जे हम कऽ रहल छी अहीँके लेल ने, ओ के कर हेतै से कहू तऽ? ओ तऽ हमर होतै, आ बाबूके जे सब जमीन छी बैंकमे धऽ देने से कहिया छोड़ा देबै? दिमाग खैने बाप भाई मिलके हमर। अरे छोड़ू ने, अहाँके बाबू पर केले सुरता करै छी? बेईमान बुढ़वा है, बियाहमे हमरा नहि देलक, ठकि लेलक, हमहूँ फंसा देलियै। अहाँ ओहिके टेंशन नहि लिअ। अहाँ एकेटा चीजके चिन्ता करू जे हम केना रहब नीक, हमर परिवार केना नीक रहत। आँय, आब किछु दिनमे जे बच्चा होत से केना नीक रहतै। नहि ये, नहि नहि, दान दहेज नहि लेलियै आ एना कऽ के हमरा बापके फंसा देलियै, ई चीज हमरा से नहि बर्दाश्त होय। अरे ओ बाप तऽ पकड़लो जाइ छी। नहि।